लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। पहिल दिनके मधुश्रावणीके जे कथा होइ छै, पञ्चमी दिनक कथा, मधुश्रावणी दिनके नहि, पञ्चमी दिनके कथा, पहिल दिनके बुढ़ियावला जे नागवला, से कथा अपने सबके दऽ रहल छी। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। किछु गलती हैत तऽ क्षमा करब। हमरा तऽ जे अबैए से सुनबै छी, अपने सब जे हौसला दै छी से सुनबै छी। राधा रानी जे कहै छथिन, माता रानी, से कहै छी। हमरा अबैत तबैए नहि किछु, कहियो नहि आयल, नहि आयत। सबसँ हमहीं सब छी, देखै छी, बेकार लोक, किछो नहि पढ़ल नहि लिखल, मूर्ख चपाट गमार छी, किछु नहि जनै छी, किछु नहि बुझै छी। आब जे राधा रानी करथुन। तऽ सुनू कथा अपना सब पहिल दिनके नाग पञ्चमी दिनके कथा। देखू, ई कथा सबके सुनऽके चाही। अपन सबके पूजा होइ छै ने ओहि दिन, तऽ सबके सुनऽके चाही। तऽ सुनू ई कथा। एकटा गाँवमे एकटा बुढ़िया रहथिन। बुढ़िया जे रहथिन, बड़ धर्मात्मा, लोक कहै छै ने, बड़ धर्म पुण्य करऽवाली बुढ़िया छनि। हुनका परिवारमे नहि केओ रहनि, असगरे बुढ़िया रहथिन। ताहि दिन लोक बाल विधवा भऽ जाइ छलखिन हँ, पतिके मुँहो नहि देखै छलखिन हँ, बाल विधवा भऽ जाइ छनि। बुढ़ियाके धन सम्पत्ति सब अपन जे जहाँ रहनि से रहनि। बुढ़िया असगरे रहथिन, अपन जीवन जीविका चलबैत रहथिन। सब दिनके भोरे 4 बजे ब्रह्म मुहूर्तमे बुढ़िया नहाय लए जाथिन। नहा सोना कऽ नदीसँ जल भरि कऽ लबथिन, घरमे पूजा पाठ करथिन। बुढ़िया सब दिन नित्यकर्म अपन करथिन। एक दिन अहिना सावनके महीना अयलै, 5 दिन पूर्णिमा भेलाके बादमे नाग पञ्चमीके दिन रहै। बुढ़िया गेलखिन नहाय लए। नहाय लए गेलखिन तऽ देखै छथिन घाटसँ ओम्हर कनि 5टा पुरैनके पात धयल छै। ओहि पातपर 5टा जीव लऽ लऽ करै छै। बुढ़िया नहा सोना लेलखिन, कहलखिन किछु हेतै, कोनो चीज हेतै, हमरा एहिसँ कोन काज? बुढ़िया नहा सोना लेलखिन। नहा सोना कऽ आबऽ जखन लगलखिन तऽ ताहि दिनके जे छलनि हँ से चिड़ै चुनमुन, साँप गुजर सब बजै छलैए सतयुग सब टाइमके। आब तऽ खैर छैहे नहि किछो, आबके तऽ बाते छोड़ू। नहि ओ कहै छै, नहि दै छै, नहि ओ कराह छै, नहि ओ बात छै, नहि ओ विचार छै, नहि ओ भाव छै। पूजा छै लेकिन भाव नहि छै। भाव बिनु कहाँसँ पूजा? भाव बिनु कहाँ भगवान? भाव बिनु कहाँ अहाँके भरोसा जीत सकै छी किनको? आब शौकसँ करै छी, भावसँ करू ने, भावसँ, भावसँ करू, नियमसँ करू, निष्ठासँ करू। की केलखिन हँ बुढ़िया जे गेलखिन हँ ओहिठाम? कहलखिन, बूढ़ी माँ, एम्हर आउ। गेलखिन हँ, कहलखिन हँ कि जे की कहै छी, अहाँ सब के छी? कहलखिन हँ, हम जे छी से महादेवके बेटी छी, हमर पूजा हैत। आइ जाउ गाँवमे, ढिढोरा पिटा देबै, कहबै सब लोकके 5 खेप माटि लेथिन, 5टा थुम बनेथिन, हमर स्वरूप जे छै से देवालपर बनेथिन, हमरा लाबा दूध लऽ कऽ पूजा करथिन, खीर घोरजाउर बनेथिन, रातिमे मूसके माटिमे सरिसो धऽ कऽ हुनकर बाङ्गके बङ्गोरी धऽ कऽ सौँसे पढ़बा लेथिन, जे साँप झाड़ैत हेतै तिनकासँ, आ सौँसे घर दुआरिमे छीटि देथिन, अकाल मृत्यु किनको नहि हेतनि। पहिल पूजा हमर हैत। हम जे छी से पाँचो बहिन छी महादेवक बेटी। अहाँ जा कऽ गाँवमे कहि दियौ गऽ, खीर घोरजाउर बनेतै, सब खेतै, नङ्गरा कुश, नेबो, नीमके पात, लाबा दूध सब हमरा चढ़ायत आ हमरा पूजा करत। कहलखिन, बौआ हौ, हम तऽ जेबै गाँवमे कहऽके लेल, हमर बात केओ सुनतौ कि नहि सुनतौ से हम की जानै छियै? कहलखिन, बूढ़ी माय, अहाँके कहऽके फर्ज अइ, अहाँ जा कऽ कहि अबियौन। अहाँके बात केओ सुनत तैयो, नहि सुनत तैयो, अहाँ जिनका कहबनि से करथिन तऽ बड्ड बढ़िआँ, जे नहि करथिन से भोगथिन। गेलखिन हँ गाँवमे बुढ़िया, 4 बजे नहा कऽ अबै छथिन। बुढ़िया गेलखिन हँ, सभ लोकके कहलखिन, हौ बौआ, हम नदीपर नहाय लागि गेल छलियै, 5टा पुरैनके पातपर जीव लब लब करै छलखिन हँ। ओ कहलखिन हँ, महादेवक बेटी छी विषहारा, से जाउ गाँवमे कहि देबनि, 5 झाँक माटि लेथिन, 5टा थुम बनेथिन, सिन्दूर पिठार ओहिमे लगेथिन, दूबि लगेथिन, घरे घरे रखथिन, खीर घोरजाउर बनेथिन, लाबा दूध, नङ्गरा कुश, नेबो, नीमक पात सब हमरा चढ़ेथिन, हमरासँ वरदान मङ्गथिन सब, जे आइसँ लगपाँचे शुरू भऽ गेलै, नाग पञ्चमी छै आइ, से जा कऽ सबके गाँवमे कहि दियौ गऽ। जे बात बुझऽवला रहथिन से कहलखिन कि बुढ़िया ठीके कहै छै, कए लेब तऽ की भऽ जेतै? से हमसब आङ्गन घर निपथिन, मुसके माटिसँ परहेथिन, से हम कए लेब। कहलखिन, ठीक छै। बुढ़ियाके बात जे सुनऽवला रहै, जे समझऽवला रहै, से समझलकै, आ जे नहि समझऽवला रहै, मोट रहै, ऐँठल रहै, घमण्डी रहै, कहलकै हम नहि करै छी, कथी भऽ जेतै एहिसँ? की केलखिन जे केलखिन। अपन अहिना 5 झाँक माटि अनलखिन, थूम बनेलखिन, घरे घरे सब नीप पोत केलखिन, नागके स्वरूप बनेलखिन, लाबा दूध चढ़ेलखिन, नंगरा कुश चढ़ेलखिन, सब नेबो सब खीर घोरजाउर केलखिन, ब्राह्मण भोजन करबेलखिन। जे करेलखिन बड्ड बढ़िआँ नीके खुशी रहलनि, राति भरि बितलनि, सब एकदम जीवित रहथिन। जे नहि केलखिन एहि मोट जकाँ से सब मरि गेलखिन। मरि गेलखिन तऽ आब सौँसे गाममे हल्ला भऽ गेल, बाप रे बाप, नगर नगरमे हल्ला भऽ गेल जे बुढ़िया कोन बात कहलखिन, जे केलकैए से जीवित छै, जे नहि केलकै से मरि गेलै। बाप रे बाप, कोन उपाय हेतै? बुढ़ियाके पकड़, बुढ़ियाके धर, बुढ़ियाके मार। बुढ़िया धर्मके लोक, धर्ममे बड्ड विपत्ति छै, बड्ड परीक्षा छै, धर्मके रास्तापर चलब काँटे काँट छै, लेकिन बादमे धर्मके रास्ताके विजय होइ छै। जब तक कोनो चीजके पाबऽके लेल मंजिल दूर रहै छै तऽ ओकरा पाबऽके लेल कते लोकके ललत रहै छै। सरकारी नौकरी पाबऽके लेल कते लोक मेहनत करै छै तऽ सरकारी नौकरी पबै छै, ओहूसँ ऊपर जाइके लेल मेहनत करऽ पड़ै छै। तहिना धर्ममे छै, धर्म ओहिना नहि परीक्षा जाब तक नहि लेथिन तब तक धर्म अहाँ लगमे कोना एता? ताहि दुआरे धर्ममे बड्ड छै विपत्ति। आब बुढ़िया जे छै से घुसुल्लामे घुसिया गेलखिन हँ, बैसि गेलखिन हँ, आब हमरा बड्ड मारत लोक। ताहि बुढ़ियाके तकिते तकिते ओहि घरसँ निकाललखिन हँ। बुढ़िया थर थर कँपै छनि। कहै छै तऽ बुढ़िया बतो कतऽसँ तोरा ई बात एलौ? कहलकै देखऽ हौ बौआ, हम गेल छलहुँ हँ नहाय लए। हम सब दिन तो सब जानबे करै छऽ नदीपर हम नहाय जाइ छी। आइ हम गेलहुँ हँ नहाय लए, काल्हिखन 5टा पुरैनके पातपर लहलह करैत रहथिन, हमरा ई बात बतेलखिन जे जो गाँवमे कहिन गऽ। हम लोकके कहलियै, जे केलकै से बड्ड नीक छै, जे नहि केलकै से मरि गेलखिन। आब हम ओहिमे की करियै? चल चल बुढ़िया ओहि नदीपर। नदीपर गेल, फेर पाँचो रहै ओहिठमन। कहलखिन कि जे अहाँ सब के छी? कहलखिन हम विषहारा छी, पाँचो बहिन, हम जे छै से महादेवक बेटी छी। हम कहलियनि हँ जे हमर नाग पञ्चमी आइसँ शुरू भऽ जायत। सबसँ पहिले देवकर्म, 4 महीना तक देवकर्म चलै छै, 4 महीना अहाँके पितृकर्म चलै छै, 4 महीना धर्म अहाँके जे छै से लगनके कर्म चलै छै। 4 महीना तक खाली देवे काज होत। साँझसँ जे शुरू हैत तऽ खाली देवे कार्य हैत, देवे कार्य हैत। एहि एकादशीसँ, हरसेन एकादशीसँ जे छनि से विष्णु भगवान सुति रहै छथिन, भोला बाबापर कारभार दऽ दै छथिन 1 महीनाके लेल। तकर बाद कन्हैया जी पर दै छथिन, महादेव पर दै, माता रानी पर दै छथिन। 4 महीना सब देवता सब सम्हारै छथिन। कहलखिन हँ जे हमर पहिले पूजा हैत, महादेवसँ वरदान अइ हमरा से, अहाँ सब कथला नहि पूजा केलहुँ हँ? जे नहि केलकै, मोटी भेलैए, ओ आब केना जीवित हेतै? कहलखिन जाउ गाँवमे, खीर घोरजाउर जहाँ जहाँ बनल हए तहाँ सबमे सँ अहाँ सब खखोरि बटोरि लेब, ओहिमे पानि धऽ देबै, गंगाजल, आ कनि कनि मुइलाके मुँहपर सबके लगा देबै, जीव जेथिन। तऽ ई तऽ अहाँके पञ्चमी भेल, आ ओ मुइला पञ्चमी हैत जे कहै छी कि जे मैना पञ्चमी, मरल पञ्चमी जे कहै छी से होयत 15म दिन। एहि पञ्चमीके बाद 15म दिन जे पड़त से मैना पञ्चमी हैत, मुइला पञ्चमी। ओहि दिन जते छूटल फूटल छथिन से सब ओहि दिन पञ्चमी करथिन आ ओहि दिन हमरा पूजा करथिन। अहिना खीर घोरजाउर बनेथिन, जेना एहि दिन भेलैए तहिना ओहि दिन हेतनि। ई कहि कऽ सुनि कऽ एलखिन नीक नीक लोकसभ, सभके घरे घरेसँ खीर घोरजाउर सभ तकायल आ सभके मुँहे मुँह लगेलखिन। जहिना सभ मुँहे मुँहे लगेलखिन आ सभ जीवित भऽ गेलखिन। आब बुढ़िया मायके जयकार होबऽ लागल, जय हो बुढ़िया, जय हो बुढ़िया, जय हो विषहारा, जय हो विषहारा। सौँसे जयकार होबऽ लागल, एकदमसँ जयकार मचऽ लागल। आब सभ कहलखिन कि आब 15मक दिन जे व्रत हैत से हमसभ करब। आ ओहि दिन की केलखिन हँ? 15म दिनमे से ओसभ व्रत केलखिन हँ। फेर ताहि दुआरे ई नाग पञ्चमी छै आ ओ मरल पञ्चमी छै, ताहि दुआरे मैना पञ्चमी हुनकर नाम धयल छै। छूटल फूटल सब मैना पञ्चमी दिन करै छथिन। तऽ एहि कथामे इएह छलऽ। पहिल दिनके कथा इएह होइ छै, एहिसँ बड़का नहि, एहिसँ छोटका नहि, दोसर नहि। फेर दोसर दिनके कथा अहाँके 3टा होइ छै। दोसर दिनके कथामे अहाँके जे छै से विषहाराके जन्म होइ छै, मङ्गला गौरीके कथा होइ छै आ बिहुला सतीके कथा होइ छै। तऽ अहाँके आब कथा लोकके बढ़िते जाइ छै, लेकिन पहिल दिनमे एकेटा कथा होइ छै। अपने सबके नीक लागत कथा तऽ हमरा सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कहऽके नहि बिसरबै। गलती हेतै, सही हेतै, किछु गलती क्षमा कऽ देब। हम अपने सबसँ मङ्गै छी क्षमा माफी। अपने सब हमरा आ उत्साह बढ़ायब तखने ने मोन लगतै कहऽमे, नीक लागत, जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।